ठीक है ना? हाँ, एकदम ठीक। पूरा एकदम। चलू काकी से भेट लै छी। काकी, गोर लागै छियौ। एहि बेर वोट हमरे दिया की? देबै। बेमतलब पार्टी से खड़ा भेलियै या। देबै, देबै। एहि बेर जिताबियौ ने तब देबै। एक बेर हँ, तऽ जितेबै। देखै छी पक्का सका बनिए गेलै। बेटा छियै तऽ नहि जितेबै? बेटा नहि जिततै तऽ के दुनियामे जिततै? आ हेतै ले काकी, हेतै ले। आओर सबसँ भेटै छियौ हम की। बेटा नहि जिततै, दुनियामे के जिततै? ना। कथी भेल? ई अपने खाइत गिरला, खाइत खुनला छियै ने। तऽ बुझलियै ने गऽ? एकटा एकटा बनि गेलै, एकटा रहि गेलै। कथी गलती छै? तऽ बाइको नहि जेतै। छोड़ू ने, अपना तऽ पैसासँ मतलब छै ने। ओ बात तऽ एकदम सही तऽ कहलियै। एहिना खाइत रहतै, बुझलियै ने गप? आ एहिना जेतै एतै। ठीके छै। अपना तऽ 5 बरसमे एके बेर नहि एबै एकता। तकर बाद नहि ने एबै। पैसा बनबैके छै अपना आरके, बुझलियै ने? बुझलियै ने? अच्छा। जात तलिक ई जनता अनहर रहतै ने, तात तलिक अपना आरके राज छै, बुझलियै ने गप? काका, गोर लागै छियौ। खूब निकल आ। कहलियौ, एहि बेर बेमतलब पार्टीके वोट दिअ, बुझलौ ने गप? अपने खड़ा भेल छियै। सब बेर तोरे आर के वोट देबा। पैरकल छै। पैरकल छै। वोट दए के एकटा टोल मे केला ढलान भेलै आ ई टोल एहिना रहतै? आ ओ तऽ पैसा बजट लसकि गेलै ओहिना, तऽ आब ओकरा की करल जाय? से नहि हेतै। तोरा के ठकि के वोट लै वाला छ। तोरा के वोट भागल एठिन से, भाग। ना, इज्जत प्रतिष्ठा बचबै के छै तऽ चुपे चापे टोल से निकलि जा। चल जा। एक नजर ताकिए ने हमरा। नहीं नहीं नहीं, जा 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 जा। जा जा। जा। चलू। एहन एहन नेता कते एलै गेलै। नमस्कार, नमस्कार। केना यौ नेताजी? नहि चिन्है छियै? यौ, हम तऽ चिन्है छी अहाँके, अहाँ सब ने चिन्है छियै। ए, चिन्है छियै की? जाबे चिन्है नहि छियै ताबे एलियै केना? ताहि पर 5 साल पहिले, एहिसँ पहिले कोन बिल्ली में छलियै? देश विदेश में जाने नहि छियै, देश के कतेक काम होइ छै, सब हमरे ऊपर रहै कोन छै। काज के लिए? या नेताजी? भौजी जी, देखियौ नेताजी, आ वोट के समय आयल ने तऽ या चलि आली कुत्ता जकाँ। सुनू ने, एहि बेर जे छै ने, एहि बेर भारी मत से अहाँ सब वोट देबै। भारी मत से नहि देब, ई हल्का मत से देब। देखियौ, हल्का मत यौ। बात करै छै यौ? कथी केना बात करै छियै नेताजी? कथी के हाँ। है? ए, हाथ के लावे, पावर जाने छियै? पावर? पावर जाने छियै? अपने पावर। एक मिनट भौजी यौ, कथी के पावर? पावर हमरा अखनियो बहुत छै, बुझलियै ने गप? एकटा अहाँके गाम समाज मे एलू यऽ अहाँ। आ हमरा गांव समाज में एली तऽ हमरा पर उपकार कर देलियै यौ? उपकार तऽ यहाँ सब पर हम केलियै। एहि कतारी जे है से मुँह घर है, सबके मुँह देख के ढलाई कर देलियै। आ हमरा टोला में देखियौ तऽ खर इहो देखियौ ने, इहो। देखि, सबसे बेसी वोट अपना टोला से पड़ल ये नेताजी के। पर साल जे अइली ओहि बाजी तऽ हमसब वोट दऽ कऽ अहाँके जिता देली। एहि बाजी की कैली? की कैली विकास? इहे इहे जे है से आइटम के लऽ के अभी वोट मांगे छी। देखियौ, आइटम नहि छै, बुझलियै ने के गप? है ई? अहाँ आरके नहीं, ई के है? ई है। स्टाफ छियै अहाँ वहाँ? स्टाफ छियै। स्टाफ गाममे। भौजी, सुनू ने, स्टाफ है जेना ई बुझा छी नेताजी कोनो पान के दुकान खोलने स्टाफ रखने। पान के दुकान खोलने रहती तऽ नीके रहती। यौ की नेताजी, अहाँके की मन में है? हमर तऽ मनमे कुछो नहि यऽ। अहाँ आर से एकेटा आशा यऽ जे हमरा भारी मत से की कि एहि बेर जिताउ। बुझलियै ने गप? अहाँ आरके जे भी कष्ट हेतै, ओ सब दूर करे वाला हम छियै सेहे ने। बात तऽ अहू बाजी कहले रहै तऽ कहाँ दूर भेलै? कथी दूर कैली? ओहो बेर एने क्रिया केने, सब कोई के, माय के, बेटी के, बाबू के, नानी के, सबके क्रिया की गेल क्रिया प्रत्येक जनता के, जे एहिमे से कते बूढ़ वृद्धा तऽ मरियो गेलै। आ बजटे जब फ्रीज भए गेलै तऽ की करियै हम से कहू तऽ? फ्रीज होइया यहाँ के अपन धिया पुता के पढ़ावे के लागी फ्रीज न होइया बजट? बाल बच्चा पढ़े अमेरिका में। विदेश घूमे लागी बजट फ्रीज न होइया? आ विकास करे के लागी बजट फ्रीज हो जाइया? छौड़ी के अहीं लऽ कऽ सन घूमे सन नहि आदमी है। सब। हाँ, वो हमार ए, छोड़ ना, देखै देखी पावर नहि लगै छै हमर तू और घर तोड़वा देबौ। कथी के पावर? कथी के घर तोड़बे, घर तोड़बे तोरे बाप के घर। ओ पकड़ा हंसा। ई ने हमरा मारलकै या। एकरा एकरा तऽ घर तोड़वा देबै हम, बुझलियै ने गप? घर तोड़वा देबै एकरा। तोड़ियाबे एकर पड़तै। जमीन एकरा अलानी मे के पारि देबै। हमरा मारनाइ अखन तऽ हमरा खून खोले छै, बुझलियै ने? अखन फोन करियै, अखन बोलाबियै, बुझलियै ने गप? छोड़ू ने। एहि बेर यदि जीत गेलियै ने, बुझलियै ने गप, तऽ बाते छोड़ि दियौ। अगिला बेर अहूँके बनेबै ने। हाँ ठीक छै, हम हरदम अहाँके साथ। हाँ हमरा एना साथ देना रहे, एकरा लेकिन नहीं छोड़बै। हाँ। एकरा नहीं छोड़बै। ठीक कहली, चलू। की भेलै यौ नेताजी, की ठीक छै, भेलै? नहीं भेलै किछु, नहीं भेलै किछु। भेल यौ? हेतै विकास तिकास हेतै सब सब किछु। भागल जाइ रे, सब मारलकै या की अरे हारलकै या। तोरा जे हम कहै छलियै हाँ। ई सब विकास करे वाला नेता छै, हाँ। जनता के लूटे वाला लूटै नेता वाला सब छियै, छियै। तब भागल जाइ छै। हाँ। हाँ। आ कहै छै वोट लाबऽ, ई करबऽ ऊ करबऽ, किछु नहि करतै। पहिने अपन घर भरतै तब दोसर के तब दोसर की हेतै नहि। ठीके कहला से गप, तब हैया भागल जा रहल छै। हे हो नाना, हाँ। देखलो है नेता के ये मार हैया भागल गेलो, वाला बात भाग गेलो। कनके दूर गेल है तऽ कनके दूर। अरे बा तोरा नहीं बात बुझल? ए, ए हमरा टोला में गेल चल सार के चपली आइली है, तब आई जाके भगलो है। ए मारल है। हाँ। कहत रहलो है। तब भागल गेलो या। ए भगते गेलो है। हाँ। कहा त सार झूठ फूस बोल के अबै है, हमरा वोट दे दा, हम विकास करबो, हम ई करबो, हम रोड बना देबो। सारी एक साल से वहु साल जीतलै त कथी कल को देखो त पहिने तब अपना गांव में आधा रोड बना देने हो आ आधा देखो छोड़ देने हो। ओतबे नहीं ने करना चाह, पहिने जे भी काम एलै सरकारी हाँ। पहिने अपन कर कुटुम्ब अपन धिया पुता के आ लगल का ओतबे जनता के उ जे छोड़ि देलकै। छौरी जे छल रखने के आदमी ओकर स्टाफ छलैया रे सार स्टाफ बहु की तोहर जाइ छै 2 नंबर के बहु हौ। नहीं बॉडीगार्ड रे, बॉडीगार्ड है मर दे नाम के बॉडीगार्ड है, नेता सब के ओने रहतो बॉडीगार्ड रहतो बहु। हमरो के बूढ़ पुरान लोग की जाना तू गेलियै। तू तब गांजा पीत पीत सठिया गेल छा। ए तब भागल गेलो या। जब ये आतो ना हाँ। हल्ला एक बेरी कर दिया, देखियो सार नेता के तो घर घर से बच्चा बच्चा जो है से ओकरा चप्पल लके मारते। ठीके कहला। खाली आतो ओकर पार्टी के आदमी कोई उ नेताजी अपनो दे एक बेरी हमरा हल्ला कर दिया कोनो अथी से। अच्छा हेतै। जा जाइ छियो। हेतै। हाँ भाईजी, हाँ। कल के देश के बिगाड़ल नेता, बाप के बिगाड़ल बेटा, ई दूटा कखनी की करता कोनो विश्वास कोनो नहीं। गारंटी न छ। ले हमरो मालजाल खोले के बेर भए गेलै, जाइ छियै। ले जा।